गेलैया, हम ओकरा सब ओते प्यार करै छियै आ ओ बियाह करऽ ला मानबे नहि भाई करै। अपने पागल जगह करे आ हमरा कहे पागल। मानते नहीं हमर काका है तो बुझाई हमरा से मानते। रुक एक मिनट। मानो मानि जतो ना तऽ लगले बियाह कर आ तोरा बियाह कर। काकी गई मान गेलै। मानि गेलियै यार। अब की हम है, अब की करिए, नसीबे में मर्दन में लिखा गेलै तब मानी पड़ते ने। बियाह कर ले। करबै की? बड़ नीक जोड़ी। हाँ। देखियौ। देखै। कहे लंगूर के हाथ में अंगूर। हाँ गे बेटी गे, लऽ चल कोनो मंदिर ने, जल्दी से माला फेर कऽ लै छी। मंदिर में नहीं, हम कबू जल्दी जाए तब तो जाए पड़तो। कतऽ? हमरा माय के चिन्हार एकटा बाबा है, यहन मोनी मंत्र दी से 7 जन्म तक साथ नहीं छूटे है। गे हमरा तऽ जिंदगी भरि कथी 7 जन्म तक हम एकरा संगे रहऽ चाहै छी। लऽ चल हमरा ओहिया की। तोरा बियाह में नहीं। हाँ। तू गीत गया डांस करबा। आ यहाँ नसीब ककरा भेट दे गए, मतार के बियाह में बेटी डांस करती। ठीक है दोनों गोरा डांस कर, चलिए चलिए। तब जेबे करबे ले बियाह करा। हाँ तऽ चल। हाथ पर हाथ धरू आ चलू। गए दैया गए, कते प्यार से बजै छियै यै। बची पड़ते ने। आ जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुणे कन्यादान है, आहे बाबा करुणे कन्यादान है। ओ मठियाय नमः, ओ मठियाय नमः। बुझाए रौदी पड़ गेल, साफ साफ रौदी पड़ गेल है। आजकल हमरा कुटी में क्यों नहीं अभी अभी तक हमरा तो पेटो पाल में आफत भ गेल हब, की करू की नहीं समझ में नहीं अभी। आ जाके गाँवे गाँवे भिक्षा मांग के खाओ से हमरा नहीं होते नहीं होते। जकरा मुसीबत पड़ते हम अपने हमरा कुटी में होते, हम नहीं कतौ जाए वाला चेहरा। ओ मठियाय नमः। जाही धिया लए बाबा नटुआ नचाओल, जाही धिया लए बाबा नटुआ नचाओल, से हो धिया भेली बिरान रे, आहे से हो धिया भेली बिरान। बाबा गोर लगै छियै। कल्याण हो कल्याण हो। गोर लगै छी बाबा यो। कल्याण हो कल्याण हो। गोर लगै छियै बाबा। चलबा रे। हाँ बाबा हाँ। केना काम बनलो बाबा? हाँ काम तो बनलै, एक और टेंशन बढ़ गेलै। हाँ बाबा। अरे छोट छिन जंतु के एते टेंशन। हाँ बाबा। हाँ कहू। हे बड़ धरफड़ी में छी। धरफड़ी में? नाम सुनलियो है कहने 7 जन्म तक लोग के बियाह दान करबैत रहै छै। अरे सत्य बात छै। सत्य बात। हाँ। त बाबा हे गोर लगै छै, हमरा जल्दी से बियाह करा दा। अहाँ के बियाह करा दू? हाँ त कथी? अहाँ एहि उमेर में बियाह करबै? जा बियाह करबै हम आ टेंशन होइया अहाँ के? नहीं, हमरा के लिए टेंशन होय। अच्छा कहू लड़का कहाँ बता? लड़का? हाँ। हैया ई। हाँ हमार बॉयफ्रेंड है तो। अहाँ के बॉयफ्रेंड ही? हाँ। एने आते रे। हाँ बाबा। अरे हाँ। तू मोहनी मंतर हाँ। ऐ धम धुसरी के लागे लगल छलिया। केहन बात करे छ बाबा? तब ओकरा लागी हम कैला ल जबै, ओकरा बेटी के लागी लागल छलिया, आ बीच में टपक गेलै गा कता ने कता ते। ए बुझ गेलियै, ई छरा रॉन्ग नंबर लगा दे। लाग गेलै। त आब की करबे? जब रॉन्ग नंबर लगाइए देलही तो बियाह कर ले। हे केहन बात करे छ, कोनो उपाय त लगावल दोसर उपाय? हाँ। रे ओहि ला त टेंशन नहीं ले। हाँ। आठी बाबा ल हाँ। मार संहार दुनू रही है। दुनू है। हाँ देख हाँ। हम ठीक कर देबो, हाँ। मुदा डबल खर्च लगतौ। खर्च डबल। ओके बाबा, ओके ओके। आ बाबा। हाँ हाँ हाँ। हाँ कहू। कत तहूँ लागल छा। नहीं नहीं, जलवा से बात करे छलियै। हौ बाबा बियाह करा दा, हौ बाबा बियाह करा दा, हौ बाबा बियाह करा दा, हौ बाबा बियाह करा दा। बॉयफ्रेंड हमर नहीं बुझैया एको बार, कहै छियै बियाह करैले भऽ जाइया ई काज। एहन जादू मंत्र चलाबू, एहन अहाँ ब्याह कराबू, जन्म जन्म रहब साथ। ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा, ओ बाबा बियाह करा दा। बियाह कराता, बियाह कराता। रे हम मंत्र पढ़बै तब ने बियाह होतै। है तऽ यहाँ नचै छी कला नटुआ जकाँ। हम नटुआ नहीं छी, बाबा छी। आ अहाँ एकटा बात कहू तो, अहाँ बियाह करैलिय कि सोहर समदान गाब? हमार बेटी के सपना है जे मतार के बियाह में नचबै तैला। ए से बात। हाँ। अच्छा कोई बात नहीं, आसन ग्रहण करू। हाँ। हम विवाह करब छी। होतै ठीक, बैठू या बैठू। बैठू ना। बैठू या बेटी नाच। आ राम जी बैसला आसन मार, कृपा मुकुट उतार। राम जी बैसला आसन मार, कृपा मुकुट उतार। सीता बैसली मांगू घारी जनकपुर में। सीता बैसली मांगू घारी जनकपुर में। My उठना गए। गए गई मर्दाबा के है गए। मर्दाबा नहीं बाबा, आठी बाबा। ए कौन है आठी बाबा? कैला आयल है गा? के बात है बाबा ना कथी ला यहाँ आयल छी? पहले एकटा बात कहू अहाँके। हाँ। अहाँके मन हल्का बुझाइया? कैला कैला? हे कैला रे, अहाँके मुड़ी पर हाँ। बड़का पहाड़ छल लदायल। पहाड़ छलै लदायल, एहन बात अहाँ कैला बजै छी? हम जे यदि अहाँके ठीक नहीं करती, हाँ। अहाँके विवाह एहि बनठावा जोरे भऽ जाइत। हाँ गे बेटी। हाँ गे my, भोर में उठो रानी आयल छलो मिठाई खिबाला। हाँ। ओइ बाबा से छलियै मोहनी मंत्र करबैने। ओहो बुझि गेलियै। अरे निर्लज्जा बाबा, ए हे, लाज नहीं होई है? कही बाबा के लाज नहीं होई, केहन बात होइ छै? तोरे एहन एहन निर्लज्जा चलते निमनो बाबा के लोक गारि पढ़ि दै है। कनिको तऽ तोरा बुझल छलौ ना जब वो छाड़ा होते जरूर हमरा बेटी ला होते मोहनी मंत्र करैने। अरे हमर गुरु महाराज कहने है। हाँ। कि दूटा प्रेमी के जे जोड़ी लगबही ना, उ पुण्य के काज होइ छै। तो प्रेमी के भाई बहिन के न, भाई बहिन वाला कहीं के निकाल ऐसा एहन करम कतौ ने करिए, न तऽ पुलिसवा के कहि देबो तऽ गोल कर देतो सीधा। गोल कर देता है? तऽ नहीं। अच्छा कोई बात नहीं, it's my mistake. Okay कल्याण हो। ए निकाल ऐसा कल्याण होते कल्याण हो। हमरा। गए। ए मरकी वाला नजर से दूर होता, निकाल तो निकाल, निकाल ना मरकी वाला जो ना। ओकरा ओकरा कहि कतू उ लगा आगे छलो। कहूँ छी गा। नहीं। तोही छलिया सिखै ने। फसबै है। फसबै है गा, केहन लबरी छै तो। एहने एहने संगी रखै छै गाय। धिया पुता संगत से सेहो बिगड़ै है। आ संगत राखऽ चाही अपना सब पढ़ल लिखल बुद्धियार, जैसा कि बुद्धि सीखी। आ ओहन लबरी से ने संगत राख। नहीं माया, हम ओकरा कहियो नहीं टोकबो, कहियो नहीं। आ गे एगो बात कहता, हमरा खिया गेलै तऽ कहुना बचि गेली, आ कहीं धोखा से तो खाली देता जिंदगी नरक तऽ भऽ जेतौ। नहीं गे my, अब हमरा कोई कुछ देतौ नहीं तऽ पहिले तोरा देबू तब हम खेबै। हाँ होबा चाही, नहीं तऽ आई बेटी के कुछ भऽ जाता केना जनती। देखली समय साल खराब है, कोई गोरा कोनो सामान धिया पुता के नहीं दे जाय जियही। ई तऽ छलौ मोहनी मंत्र कहीं कोनो कारणे कऽ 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 देलकौ, ताहि दुआरे पहिले सब चेक कऽ लै जाइ छी है। चल माय बाप खराब नहीं कहै है ककरो। चलू नीक लगलै तऽ सब गोटे ताली बजा दियौ एक बेर। आउ अहाँ सबके अखन जे ई प्रोग्राम प्रहसन जे देखलियै, एहि प्रहसन के नाम छलै मोहनी मंत्र। और ई प्रोग्राम अपने सबके जब नीक लगे तो मोबाइल नंबर अवश्य लग जाए। मोबाइल नंबर 98 076 88 88 1। ई बच्चा हेरा गेल है, केकर बच्चा है से कहो।